नमस्ते नमस्कार साथी सब, अपने सबके स्वागत अछि हमर सबके यूट्यूब चैनल मैथिली सीरीज पर। और अवश्य अपने सब हमर सबके पहिल जे सैड शायरी मैथिली हम सब लऽ के आयल छली तऽ टॉप 5 सैड शायरी में अपने सब अतेक माया प्रेम देली, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। तहिना ई आइ नया एपिसोड छै अपने सबके लेल जे प्रेम में बहुत कोई प्रेम करै छै, प्रेम करै छै और प्रेम में धोखा सेहो पबै छै। और वहीं के लके हुनका सबके लके विशेष कऽ कऽ आइ हम फिरसँ नेक्स्ट एपिसोडमे आइ हम सैड शायरी टॉप 5 सैड शायरी फिरसँ लऽ के आयल छी। तऽ अपने सब अवश्य एक बेर देखू और केहन लगैया अपने सब अवश्य प्रतिक्रिया दू। और हाँ, अपने सब जँ अपने सब मैथिली सीरीजके नया साथी सब छी तऽ अपने सब सब्सक्राइब कऽ लेब। और अवश्य सब्सक्राइब करैके लेल अपने सब सब्सक्राइब बटन के थीच देबै, साथे बेल आइकन सेहो दबा देबै। और हाँ, अपने सब देखू आइ के टॉप 5 सैड शायरी अपने सबके केहन लगैया अवश्य प्रतिक्रिया दी। बेवफा नहि छी हम, खाली अहाँके गलतफहमीके शिकार छी। बेवफा नहि छी हम, खाली अहाँके गलतफहमीके शिकार छी। मोहब्बत आइयो करै छी अहाँ से, मोहब्बत आइयो करै छी अहाँ से, कैला कि ई दिलके रोगसँ बीमार छी। राति बहुत बड़का छलै, डरो सकै छली। राति बहुत बड़का छलै, डरो सकै छली। हम जे कहै छलियै ओ करि सकै छली। अहाँ जे छोड़ि कऽ गेलहुँ तैयो नहि सोचलहुँ, अहाँ जे छोड़ि कऽ गेलहुँ तैयो नहि सोचलहुँ। हम तऽ पागल छलहुँ, हम तऽ पागल छलहुँ, मरियो सकै छलहुँ। प्रेम के पाठ पढ़ा के अहाँ चलि गेली हमरा से दूर, प्रेम के पाठ पढ़ा के अहाँ चलि गेली हमरा से दूर। की कमी छल हमर प्यार में, की कमी छल हमर प्यार में, जे करि देली ई दिल के चकनाचूर। सुनै छियै ओ कहि गेल छै कि, सुनै छियै ओ कहि गेल छै कि आब अहाँके ख्वाबोमे नहि आयब। सुनै छियै ओ कहि गेल छै कि आब अहाँके ख्वाबोमे नहि आयब। तऽ जाके कहि दियौ ओकरा, तऽ जाके कहि दियौ ओकरा कि वादा कऽ ले हमरासँ कि आइसँ जिंदगी भरिके लेल हम सुति जायब। केकरोसँ एतबे नाराज हो, केकरोसँ एतबे नाराज हो कि ओकरा अहाँके कमीके एहसास भऽ जाय। केकरोसँ एतबे नाराज हो कि ओकरा अहाँके कमीके एहसास भऽ जाय। मुदा कहियो अतेको नाराज नहि हो, मुदा कहियो अतेको नाराज नहि हो कि ओ अहाँके याद कयने बिना जीना सीख जाय। तऽ साथी सब अपने सब देखली टॉप 5 मैथिली सैड शायरी, अपने सबके केहन लागल? अवश्य नीक बेजाय ठीक बेठीक केहन लागल अवश्य अपने सब अपन कमेंट के जरिए अपन अमूल्य बात राखि सकै छी नीचा कमेंट में। तऽ अवश्य अपने सब अमूल्य कमेंट रखी, विचार राखी केहन लागल अपने के। और हाँ, अपने सब चैनल सब्सक्राइब नहीं कयने छी तऽ अपने सब चैनल सब्सक्राइब कऽ देबै, साथे बेल आइकन सेहो दबा देबै। और साथे अपने सब लग शायरी गजल किछु छै तऽ अपने सब हमरा सबके सेंड कऽ सकै छी, हमरा सब संगे मेल कऽ सकै छी। हमर ईमेल I D रहल अछि या नीचाँमे जे देखा रहल अछि, एहि ईमेल I D मे अपने सेंड कऽ सकै छी। और साथे अपने सबके केहन लागल अवश्य प्रतिक्रिया दी। और एहिके साथ साथ आइ के एपिसोड खत्म करै छी। और हाँ, अपने सबके लेल कहि रहल छी कि अगला हफ्ता वैलेंटाइन डे स्टार्ट होइवला छै, तऽ हरेक दिन अपने सबके लेल वैलेंटाइन डे स्पेशल हम शायरी लऽ कऽ आ रहल छी। तऽ जुड़ल रहू मैथिली सीरीज यूट्यूब चैनल पर और अवश्य सब्सक्राइब कऽ दी। धन्यवाद, नमस्कार। यदि अपने सब चाहे छी मैथिली सीरीज के एंटरटेनमेंट भरल वीडियो सब सबसँ पहिने देखी तऽ अखने मैथिली सीरीज चैनल के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करी आ बगल में रहल घंटी के निशान जरूर दबाबी।